नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी। जनमत पार्टी सोमदिन गोरू डाँडा जुलूस निकाल्ने मुख्य प्रसंग। किसान आंदोलन करैत आयल जनमत पार्टी सोमदिन गोरू डाँडा जुलूस निकाल्ने अछि। जनमत पार्टी के कार्यकर्ता सब विभिन्न जिला में गोरू गाडा जुलूस निकाल्ने छनि। जनमत पार्टी किसान मलखाद मिलबाक चाही लगायत 11 बुंदे मांग राखि कऽ किसान आंदोलन करैत आयल छनि। किसान के लेल पेंशन, बाली नाली के स्वतंत्र बीमा, कृषि मीटर के बिजली निःशुल्क, मल खाद आ बीउ बीजन के व्यवस्था, बाली क्षतिपूर्ति बाफत राहत, उत्पादन के उचित समर्थन मूल्य निर्धारण, उह किसान के भुगतानी मुद्दा फिर्ता, किसान ऊपर के दमन बंद कर आ उच्च स्तरीय समिति गठन करऽ पड़त उनका सबके मांग रहल अछि। एहिसँ पहिने रवि दिन हर जुलूस निकालने जनमत पार्टी मंगल दिन भैंसी जुलूस निकालने अछि। मध्य प्रदेश सरकार के चालू आर्थिक वर्ष 6 महीना में पूंजीगत खर्च 5% से कम देखल गेल अछि। मध्य प्रदेश सरकार समय में बजट आन सेहो विनियोजित बजट बाँटफाट तथा रकमांतर समेत नहि केला से चालू आर्थिक वर्ष के 6 महीना में पूंजीगत खर्च 5% से ऊपर होबऽ नहि सकल अछि। प्रदेश सरकार बजट समीक्षा कर बजट खर्च गति देबाक लेल सब मंत्रालय सबके ताकेता केने छल, मुदा मंत्रालय सब विकास बजट खर्च बढ़ाबऽ लेल चाँखि नहि देलासँ सेहो मंत्रालय के बजट खर्च के व्यवस्था नाजुक रहल अछि। मध्य प्रदेश सरकार बजट भाषण मार्फत विनियोजन बजट खर्च कर नहि सकल, मुदा अर्थ मंत्रालय से बजट थप दबाव बढ़ाबऽ लागल सेहो समस्या रहल अर्थ मंत्रालय जानकारी देने अछि। मध्य प्रदेश सरकार के प्रवक्ता एवं अर्थमंत्री शैलेंद्र शाह चालू आर्थिक वर्ष के 6 महीना में कोनो मंत्रालय के पूंजीगत खर्च मात्रे नहि भऽ कऽ समग्र बजट खर्च संतोषजनक नहि रहल स्वीकार केलनि। ओ किछु दिन आगाँ मात्रे प्रदेश सरकार बजट के अर्धवार्षिक समीक्षा करैत विकास बजट खर्च बढ़ाबऽ जेहन सरकार आगाँ बढ़ल जिकिर केने छथि। नेपाल रेलवे के जनकपुर धाम स्थित कार्यालय में पूर्व कर्मचारी सब लगेने ताला सुरक्षाकर्मी तोड़ने छनि। कोनो प्रक्रिया पूरा नहि कऽ कऽ चुपचाप कर्मचारी भर्ना कयल गेल सबके हटाबऽ मांग राखि कऽ पूर्व कर्मचारी सब माघ 13 गते से रेलवे कार्यालय में तालाबंदी करैत धरना में बैसैत आयल छनि। तालाबंदी के कारण 4 दिन से कार्यालय के कामकाज ठप्प भेल अछि तऽ रेलवे के महाप्रबंधक निरंजन झा प्रहरी से कार्यालय में ताला तोड़ने बाद आंदोलित पूर्व कर्मचारी सब प्रशासन विरुद्ध प्रदर्शन केने छनि। कार्यालय के सुरक्षा के बड़का संख्या में प्रहरी परिचालन कयल गेल छल तऽ परिचालन तत्कालीन रेलवे के महाप्रबंधक गुरु भट्टराई जेलादारी में नियुक्त केने कर्मचारी के हटा कऽ प्रक्रिया बिना 60 गोटे नया कर्मचारी नियुक्त केने बाद महाप्रबंधक झा विवाद में तानल गेल छनि। राज्य लगानी क तालीम प्राप्त अपना सबके हटेने आ घूस खा कऽ कर्मचारी नियुक्त केने जिक्र करैत झा के हटाबऽ आंदोलनकारी सबके मांग रहल अछि। पूर्व कर्मचारी इंद्रजीत गोइत अपना सब कार्यालय में लगेने ताला सुरक्षाकर्मी से तोड़ने आ शांतिपूर्ण रूप में धारणा में बैस नहि देने उपराग व्यक्त केलथि। ओ कहलथि भ्रष्ट महाप्रबंधक झा शांतिपूर्ण आंदोलन में ज्यादती करऽ लागल छनि। मध्य प्रदेश में भेल अनियमितताक छानबीन करऽ लेल मुख्यमंत्री लालबाबू राउत गठन केने छानबीन समिति हरायल अछि। प्रदेश सरकार के 12 करोड़ रकम बृहत जनकपुर क्षेत्र विकास परिषद हिना मीना केने आ मुख्यमंत्री कार्यालय में आर्थिक अनियमितता कयल गेल के छानबीन करऽ लेल मुख्यमंत्री राउत बीतल साउन महीना में छानबीन समिति गठन केने छलनि। समिति गठन भेल 7 महीना बीतलाक बादो छानबीन के प्रक्रिया शुरू धरि नहि कयल गेल अछि। मुख्यमंत्री कार्यालय के छानबीन कर राउत मुख्य न्यायाधिवक्ता दीपेंद्र झा के संयोजकत्व में 3 सदस्यीय समिति गठन केने छलनि। वएह समिति के सदस्य सब में प्रदेश लेखा प्रमुख राधे श्याम गिरी आ भौतिक पूर्वाधार विकास मंत्रालय के सचिव दीपक दास रहल छनि। तहिना बृहत्तर जनकपुर क्षेत्र विकास परिषद प्रदेश सरकार के 12 करोड़ आर्थिक अनियमितता भेल छानबीन कर मुख्यमंत्री तथा मंत्री परिषद के कानून सचिव के संयोजकत्व में प्रदेश लेखा प्रमुख गिरी आ भौतिक पूर्वाधार विकास मंत्रालय के सचिव दास सदस्य रहल छनि। आर्थिक अनियमितता छानबीन के लेल मुख्यमंत्री राउत स्वयं से समिति बनेने छलनि, मुदा 7 महीना बीतलो पर समिति केने छानबीन के प्रगति बाहर आबऽ नहि सकल अछि। छानबीन समिति कार्य कर नहि सकलनि तऽ एहिके विघटन कऽ कऽ दोसर समिति बनेबाक चाही, प्रदेश सभासद अशोक यादव कहलनि। समिति गठन कयल गेलाक बाद एहि के प्रतिवेदन सार्वजनिक करहीटा पड़त। उच्च स्रोत सबके अनुसार बृहत्तर जनकपुर क्षेत्र विकास परिषद के छानबीन रोकऽ लेल मोट मोट रकम के चल खल एतऽ सेहो भेल अछि। बृहत्तर जानकी मंदिर में विद्युतीकरण के लेल केने निर्णय सब में परिषद के सदस्य सबके कृत्य हस्ताक्षर समेत कयल गेल खुजल अछि। परसा में कोरोना संक्रमण तीव्र गति से फैलऽ लागल अछि। 65 गोटे के पीसीआर परीक्षण कयल गेल में 26 गोटे में कोरोना वायरस के संक्रमण पुष्टि भेल वीरगंज स्थित नारायणी अस्पताल स्रोत जानकारी देलक अछि। अस्पताल आइ भिनसर सार्वजनिक केने रिपोर्ट के अनुसार 26 गोटे में संक्रमण पुष्टि भेल अछि। संक्रमित भेल में 17 गोटे पुरुष आ 9 गोटे महिला रहल छनि, जाहिमे 19 गोटे परसा जिला के रहल अस्पताल प्रशासन जानकारी देने अछि। 12 के 5 गोटे रौतहट, सर्लाही आ धनुषा के सेहो एक एक गोटे में कोविड संक्रमण पुष्टि भेल नारायणी अस्पताल के कोविड संयोजक डॉक्टर उदय नारायण सिंह जानकारी देलनि। भारत संघ के खुला सीमा के कारण परसा सहित तराई के जिला सब में पछिला समय से कोरोना संक्रमण तीव्र गति में बढ़ऽ लागल अछि। संगे अखन बहुत गोटे संक्रमित भेलो पर परीक्षण कराबऽ सेहो नहि आयल छथि। सर्लाही से एक गोटे महिला के प्रहरी लागू औषध गांजा सहित नियंत्रण में लेने अछि। नियंत्रण में रहल मकवानपुर जिला के कैलाश गांवपालिका वार्ड नंबर 5 रहनिहार 30 वर्षक करिश्मा मोक्तान रहल जिला प्रहरी कार्यालय सर्लाही के प्रहरी प्रवक्ता प्रहरी नायब उपरीक्षक माधव प्रसाद बुढ़ाथोकी जानकारी देलनि। जिला प्रहरी कार्यालय सर्लाही से खटल प्रहरी टोली मलंगवा नगरपालिका 7 गणेशिया टोली स्थित सड़क खंड में प्रदेश 02 0 0 1 ह 1 4 0 2 नंबर के टेम्पो के शंका लगला के बाद चेक जांच केने में 20 किलो 990 ग्राम लागू औषध गांजा सहित मोक्तान के नियंत्रण में लेने छल। नियंत्रण में लेल गेल महिला ऊपर थप अनुसंधान भ रहल जिला प्रहरी कार्यालय सर्लाही जानकारी देलक अछि। प्रहरी में जागीर लगा देब नाम में ठगी केने 8 लाख रुपया आरोप में प्रहरी सर्लाही से एक गोटे के नियंत्रण में लेने अछि। नियंत्रण में रहल बलरा नगरपालिका 7 गढ़िया टोल रहनिहार एमडी राजा उर्फ इजराइल मंसूर रहल सर्लाही प्रहरी के प्रवक्ता एवं डीएसपी माधव प्रसाद बुढ़ाथोकी जानकारी देने छनि। इजराइल गांव के अतिबुल्लाह मियाँ के बेटा के प्रहरी में जागीर लगा देब कहि कऽ 8 लाख रुपया ठगी केने प्रहरी जानकारी देलक अछि। ओ विरुद्ध ठगी तथा आपराधिक विश्वासघात संबंधी मुद्दा में सर्लाही जिला अदालत सँ म्याद थप करैत अनुसंधान शुरू कयल गेल प्रहरी के कहब रहल अछि। धनुषा गणेशमान चारनाथ नगरपालिका 4 वीरेंद्र बाजार में निर्माणाधीन धनुषा आयल स्टोर्स पेट्रोल पंप के मैनेजर भूपेंद्र राय के अज्ञात समूह निर्घात कुटपीट केने अछि। रविदिन दोपहर में 7टा मोटरसाइकिल में 3-3 गोटे सवार भ के आयल व्यक्ति सब गाली गलौज करैत मैनेजर राय के ईंटा प्रहार केने संगे पंप के संचालक तथा पेट्रोलियम डीलर्स एसोसिएशन जनकपुर धाम के अध्यक्ष विष्णुदेव शाह जानकारी देने छनि। ओ कहलनि पंप के उद्घाटन समेत नहि भेल मुदा प्रत्येक दिन गुंडा तत्व सब कहियो पेट्रोल मांगत तऽ कहियो 5-10 हजार रुपया नगद मंगैत छनि। गुंडागर्दी करैत धाक धमकी समेत देने छनि। मारिपीट में राय के मुँह आ माथ में गंभीर चोट लागल अछि। गुंडागर्दी बाफत के चंदा मंगने सब व्यक्ति अधमरू कऽ कऽ मारने हुनकर कहब अछि। मारिपीट से गंभीर घायल भेल राय के जनकपुर धाम में इलाज संभव नहि भेलाक बाद बाहर रेफर कर अवस्था रहल चिकित्सक सबके उद्धृत करते संचालक शाह जानकारी देने छनि। एहि क्रम में घटना संबंध में इलाका प्रहरी कार्यालय में जानकारी कराओल गेल। 1 घंटा के बाद आयल प्रहरी ऊपर ओ तिक्त व्यक्त करैत उपराग सुनौने। अहिना जिला प्रहरी कार्यालय में संपर्क केने समय संबंधित इलाका प्रहरी कार्यालय में जाकर उजूरी देबऽ कहने में सेहो ओ एहि प्रति उपराग व्यक्त केने छनि। यह बीच पेट्रोलियम डीलर्स एसोसिएशन जनकपुर धाम विज्ञप्ति जारी करैत दोषी ऊपर तत्काल कार्यवाही के मांग केलक अछि। घटना के निंदा करैत दोषी ऊपर कार्यवाही नहि कयल गेल तऽ एसोसिएशन संघर्ष करब बाध्य होयत चेतावनी समेत देने छनि। एहि प्रकार के घटना से व्यापारी सब असुरक्षा के अनुभूति कहि रहल आ दोषी के तत्काल कानून बमोजिम कार्यवाही नहि कयल गेल तऽ जिला के सबटा पेट्रोल पंप बंद करैत कड़ा कदम चालब विज्ञप्ति में उल्लेख कयल गेल अछि। पूर्व प्रधानमंत्री केपी शर्मा ओली विरुद्ध जिला प्रशासन कार्यालय भरतपुर में निवेदन पड़ल अछि। नेकपा एमाले के अध्यक्ष समेत रहल केपी ओली संक्रामक रोग एन 2020 विपरीत कार्य केने जिक्र करैत कार्यवाही के मांग सहित जिला प्रशासन में निवेदन पड़ल अछि। रविदिन संक्रामक रोग एन 2020 बमोजिम कार्यवाही करब मांग करैत सूर्य विनायक नगरपालिका भरतपुर के अभिजीत अधिकारी निवेदन देने छनि। उजुरीकर्ता ओली कोविड संक्रमित अछैतो में नेकपा एमाले के भातृ संगठन युवा संघ आयोजना केने कार्यक्रम में सहभागी भ क हु हुल्लत आ अपना के सामान्य संक्रमण मात्र भेल भाषण में उल्लेख केने छनि। कोरोना संक्रमित केपी शर्मा ओली के उपस्थिति आ उल्लेखीय भाषण के बारे में विभिन्न पत्र पत्रिका एवं संचार माध्यम समेत समाचार संप्रेषण कयल गेल अछि। उक्त समाचार आ तस्वीर या निवेदन के साथ पेश करै छी निवेदक बतौने छनि। कोरोना संक्रमण फैल कार्य केने में संक्रामक रोग एन 2020 विपरीत ओली कार्य केला से हुनका कानून बमोजिम आवश्यक कार्यवाही करय लेल निवेदन देने हुनकर कहब छल। टुडे समाचार में अब अंतर्राष्ट्रीय संबंधी समाचार। भारत के कानपुर में तीव्र गतिक इलेक्ट्रिक बस के टक्कर से करीब 6 गोटे के मृत्यु भेल अछि। बीतल राति उत्तर प्रदेश के कानपुर स्थित टाटमिल चौक में तीव्र गति में रहल बस से कयो कार, मोटरसाइकिल आ पैदल यात्रु के टक्कर देने अधिकारी सब जानकारी देने छनि। दुर्घटना में अन्य 10 गोटे गंभीर घायल रहल अछि। कानपुर अस्पताल में भर्ना कयल गेल कि अधिकांश अवस्था चिंताजनक देखल गेल प्रहरी जानकारी देने छनि। प्रत्यक्षदर्शी सबके अनुसार झकरकट्टी बस पार्क दिस तीव्र गति में गेल बस ट्रैफिक आइसलैंड समेत तोड़ने संगे पैदल यात्रु ऊपर चढ़ल छल। कानपुर में यह जनवरी में पहिल बेर शुरू भेल इलेक्ट्रिक बस के टक्कर से 6 गोटे के मृत्यु भेल अछि। घटना के बाद बस चालक फरार रहला से घटना के कारण पता नहीं लागल। स्थानीय प्रहरी के उद्धृत करैत भारतीय समाचार माध्यम सब समाचार में यह लिखने छनि। बेस त टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लग उपस्थित होबेटा करब। तखन देर के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।